कतबो काम कर दै छियै, साफे ने कतौ कुछो करै छै। कथी कहियौ? एकटा बोंग मरना मुनसा जे छै, कहलियै जो घास ले। आब घास लाबतै या नहि लाबतै? एते रौद भऽ गेलै, हम आब जाउ एहि रौदमे? एकटा पुतहुआ जे छै, अपन खस्सीके धऽ धऽ के खिबैत रहै छै, हमर बकरी मुँह ताकैत रहै छै। आइ जे हमर मुनसा घास लाबतै तऽ आइ हमहूँ ने ओकर बकरीके देबै। कथी ला के भन भनाइ छी? ले, घास लाबि देलियौ। हे जोन ढाहा का करे तन हम भन भनाइ छियै। इएह घास छियै, ये कोन गुती जे तू गेलही, इएह एक बुटी। हम तऽ गैर घुमेबै तऽ घास एते काटि के लाबि लेबै। रौद आ तू छलै, कथी करै छलही? चिड़ै छलियै। देखै छौ, एक मुट्ठी घास छौ, इएह घास छियै। तऽ इएह आँय? घास छै तऽ फेरो काटि के लाबि देबौ। फेरो के तू तऽ हेबी दाल के कतौ गबाइस्ती दैत। गबाइस्ती- किया कोनो छोरो मोगिला बैठल चौड़ी में तोहर दारू कोनो ठेकान छौ? चौड़ी में दारू भेटै छै। हे के अपना बकरी के घास धऽ के ओ गाड़ि देतै आ हमर छागर मुँह ताकैत रहै छै, मुँह ताकैत रहै छै। पैसा मोटेतै तब ने पैसा बनतै। पैसा हमहूँ नहि देबू, हम कथीके देबै? हे उठ, ले खो घास, ले बोल तू देखा देखा के खो ओकर बकरी के। गौ मैया सब, गौ मैया सब ये घर में रह के कहूँ एना दूजा भाव केलक। ले देखिए, हे तोरो केन हरियर हरियर घास छौ, लाबि देने, ले खो तू खो। ओकर से की कम छियै हम? हमरा नहि छै हाथ गोर? नहि अपना करबै तऽ मुनसा लाबतै, मुनसा नहि लाबतै तऽ अपना लाबतै। आ ई मौगिया हमरा की ढाक देखबैया? एक अंगनामे रहि के तेहन दूजा भाव करै छै आ हम करै छियै? आँय, हम लाबै छी घाट, ओकरो के एक मुठ दै छियै, अपनो के एक मुठ दै, आ ओ अपना के दाबि दाबि के खेतै, खब के मोटाब गहना गढ़ाब। हमरा तऽ गे माय, गे माय, हमर छाड़ा के मार देता। कथी करे हमर छाड़ा के? मारबौ नहि तऽ गे, मारबौ नहि। कला हमरा देह पे ढस ए नहि आबै एक छौ। मुट्ठी कथी के छै? हमर बकरी के तऽ घास दे के सब अरे तू देने दै छी छौ। हमर बकरी के? तू दै छी हे? ए, एते दिन से के दै छलौ? एते दिन ये से ये दै छली करैया तऽ ये ये नहि रहतै तऽ 10 दिन लागै छै, हम ई खेबै छी अपना के खिया के। केहन ना देखै छी ना हमर छाड़ा के बकरी केहन पातर भेल छै, अपन के केहन मोटा भेल छै, से देखबे करै छी ना। तऽ गई मोटे आयल छै अपना में कि तोरा में? लाजो नहि छै, एहन बूढ़ भए के बकरी छकरी के मारे जाइ छी तऽ से। मारबौ नहि किया हमर बकरी के? तोहर घास बकरी के खाइ आइ तक हम छुबने नहि छी, हम छौ। तू कथी मारे? नहि मारै छै, गोर लागै छै। कथी गोर देखने छी आँखि से? हम तऽ आइ के आँखि से देखलहुँ हमर छागर के तऽ मारै हमहूँ छै। देखलियौ परसू के आँखि से। हम नहि देखै छियौ? हमरा आँखि नहि छै? बेसी बोल ना बुढ़िया सब, बुझ बुझ ले। कथी कर लेबी तू गे? कथी कर लेबी? ए, कथी कर लेबो? रुक ना, हमर छाड़ा के मार ली ले, कथी कर लेबो? ले ले, देख ली कथी कर ली से। गई निर्लज्जी, लाज तो गई टांग में लकवा फट दो, कुश्ती फूट जतो। तोरा पहिले हमरा टांग में छाला के लकवा मार फुटि तो। ए, हमर छाला के- निर्लज्जी कहाँ के नहीं तहन कतौ लाज शरम नहीं, तो उठा के पी गेल छै। तू पहिले पी ले छी आ लाज साम उठा के, बुझली ना? हमर छाड़ा के मारली त हमरा केहन भेला जाके? गई गई, तोहर बकरी घास खेलको तऽ मारलियो आ हमर बकरी अखनी घास खेलको गई निर्लज्जी? ए जना हमर छागर बकरी खेलौना छी, मार लेल के त कुछो नै, या हम अखन मारली त छाती फाटि गई गेल। छाती नहीं फाटतै। निर्लज्जी काहे के? छाती नहीं फाटतै निर्लज्जी आहे गई, लाज नहीं छौ? तोरा लाज है? हमर बकरी छाड़ के मारली त लाज नहीं छौ? तोरे नहीं लाज है छौ। ए ए बुढ़िया, ए बुढ़िया। कथी कहै छा तू? कथी के हल्ला है घर में? ओइ निर्लज्जिया के कहि दे, हमरा कथी कहै छी? कथी भेलो से कहबी तब ने हम घास बुझबै। एक मुट्ठी घास नहि दै छै बकरी के आ हम देलियौ घास तब ओकर बकरी लपक लपक खाइ छै। केहन ने लपक लपक खाइ छै? के गारि पड़िया आ छागर के कम ने मारलकै? तऽ छागर के मारल के तऽ ओकर बकरी तोरे भेलो। तू बेसी नहि बाज मुनसा, बुझली? नहीं तऽ तोरा झाड़ि झुड़ि के राखि देबो। कान में झड़ पड़ गेलै ग, कते हल्ला करै छै सब। नागराज उएह रमैया छियै। बाप रे, आइमे सोहात लागि गेलै। जाइ छै बुढ़ियो के ओ भौजियो के समझेबै। अते हल्ला जे करै छै से कथी लए सब ने हल्ला करै छै? नहि करै छै, थाहे ने लगै छै। आ भैया रहै छलै तऽ शान्त रहै छलै, आ बुढ़िया या जमन की तऽ दुनू अखड़ा खुलि लेने छै। बाप रे बाप, हगे हगे, कले हल्ला करै छी गै? लाज नहि छै, देखी ना बाजे। तोरा बड़ लाज होइ छौ। अगे काकी। अरे की कहै छ कह ने। अगे तोरो कनिको अथी नहि छौ दिमाग? आँय, बेटा तऽ विदेश चलिए गेल छौ आ एकटा पुतहु छौ। आँय, आ पहलवानी भिड़े लए जाइ छी पहलवानी। आँय। हरो तू पहिने बात बुझले आ हौकने जाइ छ। कथी भेलौ से कह ने। आँय? कथी तऽ भेलौ? से पूछै छी जे हँ गै काकी, कथी भेलौ? अगे से की पुछबै तोरा? हम 4-5 दिन लग वएह रवैया देखै छी तोर घर में। साहब। कान नहि देल जाइ छै हमरा। हरो बकरी पटरू जे पोसने छियै तऽ ओकरो छै बकरी, छागर हमरो छै ने, तऽ की करै छै? अपना के ओ गार दै छै आ हमर दिसर नहि दै छै, बकरी भेमियाइत रहै छै। केहन नहीं हमर दिसन दै छै बड़का ने। अगे आँय? काकी, एकटा गप सुन, बकरिए ले अगे मरबी तऽ तू लादि के लऽ जेबही? आँय? अरे ओ घास काटि के हम लाबि दै छियै। ए जहाँ तऽ चुपचाप रहू। बाप रे। दही में सही नहि ओ करू। जे काका छी ने, तू हे मरद नहि छी, बुझली काका? हाँ। तू मरद नहीं छी। हम ही घास काट के लाब दे छै, दुओ सास पुतोह एकदम लड़ाइए झगड़ा करैत तऽ रहै तू छौ। कथी समझावल नहीं छौ? अरे आँय? छोटू कुलम झगड़ा ई मुनसा 2 रुपया लगबै छै ई मुँह देखै छी खेलै छौ दरबेसन। हरदम पीनैये रहै छौ, वएह बात कहै छियै। लिअ हम चलिए जाइ छी, अयौ, फरियाइत रहू। राजू, एकरा आओर के हम परेशान भऽ गेलियै बुझलियै। एकर बेटाके फोन करै छियै, इहो बुढ़िया कहबै 1 टका नहि देला बुझली ने। ई रवैया जे छै अथी भौजी सौ से हेतौ मान दान कर बुझलियै। ऐ अखन तू एकरा सेवा करबी तब ने काल्हि भने तोरो बेटा पुतोह हेतौ तऽ तोरो सेवा करतौ। हाँ, हाँ, समझ जेतै एकर गप। ए काकी तू समझतै, तू कैला भौजी तोहर जकाँ नहि छै, हम नहि समझबै। अगर चुप समझतिया तऽ एहने करतिया कुत्ता लेखा दशा। अपना बूढ़ भए के तऽ एकटा नीक अथी व्यवहार छेबे ने करे, लोक के लाबे अपना बड़ नीक व्यवहार छै ने, देखे नहि छी। हगे काकी बुझली कहै छियै तोरा के बात नहि बुझै छी ने, तू बुझै छ ने भौजी बुझै छ बुझली ने। आब जाइ छौ हम भैया के फोन करबो, हमरा जे तऽ गप होइते रहै छौ, जो 2-4 रुपया कमाइ छौ ओ छोड़ि के चलि जेतौ घर बुझली। हरो छोटू हे कथी ला फोन करबी भैया के, छोड़ि दे केहन नीक कमाइ छै ओकरे कमाइ छै तऽ घर चलै छै बुझली। नहि कही छोड़ि दे आब हम मिले के रहबै, नहियो देतै ने हमर बकरी के घास हाँ। तऽ नहि देलकै तऽ नहि देलकै, काल्हि ओकरे हेतै हमरा कथी लगल छै, छोड़ि दे फोन तोन नहि कर। अखन अखन आब दिमाग काकी ठेकाना झगड़ा पड़ि। करबी हाँ। तकर बाद फोन कर दू तू। हाँ। नहि करियै बुआ फोन नहि करबै जा। नहीं, छोड़ दू नहीं करू भौजी नीक से गै काकी। हाँ रौ मिल के रह दुनू सास पुतोह मिल के हाँ, रह। कथी छै मिल लेने छी तऽ कथी अगे करबै? पटका भिड़ैला नहि कहै छौ, मिल के रह, मिल के रह। कथी मिल लेने छी तऽ भौजी कथी छियै? नीक से रह, हम जाइ छियै तऽ। ले हाँ, जो। ले, हमहूँ काकी जाइ छी। तऽ ले जाओ नीके रहो, जाओ जाओ नीके रहो जाओ।